कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। यशस्वी बाबा बालक। पंडित जी प्रणाम। चिरंजीवी बाबा बालक। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम। पंडित जी। यशस्वी बाबा बालक। यशस्वी बाबा। पंडित जी प्रणाम। भगवती रक्षा करथि। दियौ मन लगा कऽ। हाँ हाँ, नीक जकाँ पढ़िया लिखिया। बैसियो पंडित जी, पंडित जी बैसियो। पंडित जी आइ केना दर्शन दऽ देलियै? यौ परमानंद बाबू, अहाँक बेटी के लेल एगो बहुत सुंदर परिवार आ लड़का से हम भेंट कऽ के एलहुँ, जे सुनि कऽ अहाँक मोन प्रसन्न भऽ जायत। राघोपुर गाँव में कुम्मर बाबू के बेटा एखने मेडिकल तैयार केलथि हन, तऽ अहाँके जँ विचार हुए तऽ हम बात बनाबी। आहा पंडित जी, अहो भाग्य हमर, हमहूँ देखते छलहुँ। आ एगो बात, दुनू के कुंडली हम मिलेलहुँ तऽ दुनू के कुंडली मिल रहल यऽ। बहुत बढ़िया, ई तऽ बड़ा नीक विचार, दर्शनीय विचार अइ। हमहूँ देखने छी लड़का के, बड्ड नीक लड़का। वाह, तहन देर कोन बात के, हमहूँ लड़की के पिता छी, बड़ा चिंतित रहै छी। आब चाहै छी एकटा बचिया अइ, नीकसँ एहि घरसँ ओहि घर चलि जाय, हमहूँ जे छै से गंगा नहा। अच्छा अच्छा, जरूर अहाँके विषय पर हम जरूर ध्यान देब। एगो बात कहू? जी पंडित जी कहियौ। अहाँके जँ विचार हुए तऽ आइए आ काल्हिमे चली। ओ नहि तऽ चलि जेथिन अपन काज पर, तऽ बेटासँ अहाँके भेंट नहि हैत, भेंट नहि हैत तऽ गड़बड़ा जायत। एक बेर जँ अहाँ लड़काके देख ली तऽ अहूँके मोनमे प्रसन्नता भऽ जायत आ हमरो कोनो त्रुटि नहि रहत। की यौ भाइ साहेब, एहन लड़का बार बार हाथ नहि लागै छै। ठीके छै, तहन काल्हि पूर्णिमाके दिन छियै, नीक दिन अइ, कौलका समय राखल जाय। तहन पंडित जी कौलका समय निकालियौ। ओहिना चाय ताय पिएबऽ कि नहि? हरे कृष्ण हरे कृष्ण। राधा चाय पानी लाओ पंडित जी लए। पंडित जी ताबे हिनका सबसँ गपशप करू, हम कनि अबै छी भीतरसँ। अच्छा अच्छा, आब हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण हरे हरे। पंडित जी रे हमर सबके जोगाड़ नहि लगता है। है छोड़ा, एना क्या बात करै छें रो? हमर सबके जोगाड़ नहि लगेबै, खाली लड़के के बियाह करबै, हमर सब पाइ भेटी, हमर सबके लड़की नहि खोजबै। हाँ है, तू पढ़ल लिखल छें जे तोहर बियाह करेबो? हम बिना पढ़ल लिखल के हम बियाह नहि करबै छियै। अच्छा, हमर नहि करायब, एकरा तऽ देखियौ कनिया भागि गेलै। हे, ई बजर खसुआ के मुँह देखी तऽ केहन छै। हे सुखा गेलै पंडित जी, दया बैठ दो। दया नहि कर पंडित जी। हे, तू सब हमरा तंग नहि कर, गेला कि नहि एतऽ से भाग। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 रितेश आओ। राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। राधा आओ, पंडित जी लए चाय लऽ कऽ रखियौ। पंडित जी के प्रणाम करू। चिरंजीवी इएह बाबा। छथि हमर बचिया राधा पंडित जी, जिनका संदर्भ में अपने से बात विवाह के संदर्भ में आहा। कऽ रहल अछि। साक्षात लक्ष्मी लागि रहल अछि। हरे कृष्ण कृष्ण कृष्ण। पिबियौ, जाओ राधा। पंडित जी हमर बचिया अपने के केहन लगलै से कहू। आहा हा, साक्षात लक्ष्मी के अवतार लागि रहल अछि, हमर मोन प्रसन्न भऽ गेल। तहन तऽ कलका दिन एक नंबर पूर्णिमा के दिन छै, काल्हिक जे छै से ओतऽ प्रस्थान कयल जाय सब आदमी के। तहन अच्छा अच्छा, अहाँके विचार नीक अछि, हम आइ प्रस्थान कऽ रहल छी, काल्हि हम ओतहि अहाँ सबके मुलाकात भऽ जायत। ठीक। हरे कृष्ण। ठीक ठीक ठीक, सब सब भगवती रक्षा करथि, भगवती रक्षा करथि। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद। हाँ पंडित जी। हाँ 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 हाँ, प्रणाम करै छी। हाँ यशस्वी बाबा। बैसियौ प्रणाम। यशस्वी बाबा। बैसू बैसू बैसू। अहाँके भैयारी कुमर बाबू कतऽ छथि? छथि भैयारी घरे में छथि। नहि नहि, हुनका संगे बात भेल छलै जे हुनकर लड़का के देखै लए किछु आदमी आबि रहल छथिन। अच्छा, अच्छा। ओ रस्ते में छथिन, आबै वाला छथिन। अच्छा, कनि अबै छथिन? हाँ, कनि हुनका बजा दियौ। अच्छा, ये तुरंत बजा। हाँ हाँ। श्री कृष्ण भाई साहब गोविंद। छियौ, पंडित जी एलथि ये, अबियौ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। बौआ अखबार लाबऽ तऽ। दै छी पंडित जी। लिअ। हे मोबाइल बाजै छै हुनकर, दऽ आबक। हरे कृष्ण हरे कृष्ण। यो भैया मोबाइल बाजैया, यो भैया लिअ। आउ बैसू। की पंडित जी? ओहो कुमार बाबू। के कुशल? हाँ हाँ, यशस्वी बाबा, यशस्वी बाबा। आ कहबो। और सब कहियो। और सब बड़ा बढ़िया छै। अच्छा अच्छा। आ तोरा से जे बात भेल छल, हाँ हाँ, तोहर लड़का बारे में, हाँ हाँ, से 4 आदमी आबि रहल छ। अच्छा अच्छा। हाँ, तऽ कनि कहि दिहक, व्यवस्था करवा दिहक ओकर सब लेल। कोनो दिक्कत नहि छै। ओ सब कते काल तक चलि एता? ओ सब विदा भऽ गेल छथि घर पर सँ, जे घड़ी नहि पहुँचै वाला छथि। अच्छा, तऽ लगभग 10 मिनट में आबि जेता? हाँ हाँ। चलो ठीक छै, बहुत खुशीके बात पंडीजी, अपने जे समाद कहलहुँ बहुत खुशीके बात। आबऽ दियौ, कि यो लड़की वाला छथि, कल्याण होइत तऽ नीक बात छियै। हाँ हाँ। काका इएह घर छै, बहुत आलीशान घर छै। लड़का वाला। आओ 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 परमानंद बाबू, आओ आओ। नमस्कार। हाँ हाँ, यशस्वी बाबा, आब आब। कनि पैर छुआ दियौ। तमसा लेने छियै? नहीं नहीं, दीर्घायु दीर्घायु बाबा। बैसू बैसू बैसू। ई छिया कुमार बाबू, आ कुमार बाबू ई छिया परमानंद बाबू। ई राघोपुर के बहुत पैघ हस्ती छिया, आ ई भेला अहाँके जेएन कॉलेज नेहरा में कार्यरत छथि। अच्छा अच्छा। अहीं के बेटा आ हिनकर बेटी के विषय में एतऽ दुनू सब गोटा उपस्थित भेल। अच्छा, ओ जे जिक्र जे ओहि दिन जे केने रही, चर्चा जे केने रही, से इएह छिया? हाँ। अच्छा अच्छा अच्छा। आब अहाँ दुनू अपन जे अहाँ दुनू के मोन में अछि, अच्छा, से अच्छा, अपन वर्णन कऽ लिअ, अपना बारे में बुझि। नमस्कार नमस्कार। अच्छा, अपने टीचर छियै? अच्छा अच्छा, कोन स्कूलमे? जेएन कॉलेज। अच्छा, कॉलेजमे छी। आ अपनेके बचिया की करै छथि? हमर बचिया बीकॉम जे छै से एहि बेर अच्छा, अच्छा। पास केलथि हँ। हूँ। आ आगे सोचि रहल छी जे पीजी करबा। अच्छा अच्छा अच्छा। तऽ ई कुटमैतीके जे छै से इएह पंडिये जी अहाँके सबटा विचार जी, देला? हमर स्रोत इएह छिया। अच्छा अच्छा अच्छा। पंडित जी। अच्छा अच्छा। हौ अजीत झा, कनि हिनका सब लेल देखक ने, चाय पानी के नाश्ता के व्यवस्था करबाबो ने। ठीक छै, जरूर हेबाके चाही। नहि करबाबो। तऽ अपनेके जे छै से गोत्र की भेल? गोत्र काश्यप भेल। अच्छा अच्छा। आ मूल? तते बार तते। अच्छा अच्छा। तऽ अपने जे विवाह जे करबै से लड़काके बारेमे सबटा पता अछि? जी जी जी। लड़का अहाँके मेडिकलके तैयारी कऽ जी, कऽ जी, जी। ज्वाइन कऽ चुकल छथि। बहुत सुन्दर। आ उमरो कोनो विशेष नहि छनि, 27 सालक हुनकर उमर छनि। 21 साल के हमरो बचिया छै। अच्छा अच्छा अच्छा। चलू, ई तऽ बहुत खुशीके बात अछि। तऽ एहि विषयमे जे छै से ई कहला हँ, ओ तऽ नीक विचार अछि। आ आगूके फेर की केना विचार अछि? किएकि होइ की छै, ओना दहेजके खर्चा समय तऽ देखिए रहल छियै, समय बड्ड आगाँ बढ़ि गेलै हँ। तऽ पहिले तऽ अपने लड़काके देख लियौ, पसन्द कऽ लिअ, तकर बाद एहि विषयमे आगू बात हेतै। की की पंडीजी, विचार गलत? नहि, अहाँ आब गलत भऽ नहि नहि नहि, सकैया। हमर ई कथन अइ जे लड़काके पहिले देख लेथुन, गप कऽ लौथ, हाँ हाँ, जचतनि, तकर बाद तऽ फेर आगू बात छैहे। की अति उत्तम अति उत्तम। बजा दियनि? हाँ, पहिले लड़का के लड़के देख लेल लड़के से ने बियाह हेतै, सएह ने। धन दौलत से थोड़े ने बियाह होइ छै। कनि बजा दियौन। बौआ बौआ आबऽ आबऽ, बैस। प्रणाम पंडित जी। हाँ यशस्वी बाबा, बैस। किछु पूछैके हुए पूछि सकै छियनि। की नाम भेल बौआ? आर्यन कुमार झा। कतऽ काज करै छी अखन? डीएमसीएच दरभंगा। कोन विभागमे पोस्टेड छियै? हड्डी विशेषज्ञ। अच्छा, हड्डी विभाग। चलू ठीक है, ठीक बहुत छै, बढ़िया। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। अहाँ सबके जँ भऽ गेल हुए तऽ लड़का के विदा कऽ दिअ, आगा के बाद हिनकर पिताजी से हेतै। ठीक छै ठीक छै, अहाँ जाउ। ठीक छै। पिताजी। नमस्ते। चल जाउ। की तऽ लड़का पसन्द भेल? कुंवर बाबू, अपने के लड़का से तो हम संतुष्ट छी। ठीक छै। सब चीज हमरा पसंद आयल है। और हमर बेटी अपने के घर में आयल, ओकर दिन दुगुना राति चौगुना भऽ जेतै, ओकर भाग्य चमकि जेतै। तऽ अपने ऐसा आग्रह है जे आब आदेश दियौ, एकटा रास्ता देखा दियौ जे केना की हेतै आब आगे कथा हेतै। देखियौ, कथाके तऽ बहुत तरहक तरीका छै होइके। बहुत जगह अहाँ देखैत हेबै जे आदर्श विवाह होइ छै, बहुत जगह एहन होइ छै जे दुनू घर चूल्हा कनिए फूकै छथिन। एकर मतलब ई भेल जे हमरो दिससँ जे खर्चा हेतै से अपने उठेबै आ अहूँ दिससँ जे खर्चा हेतै सेहो अहीं उठेबै। ई एकटा भऽ गेल। एकटा होइ छै जे नहि, हम कन्यादान कऽ रहल छी तऽ हमरा जे स्वेच्छा हैत से हम हुनका देबनि। ओ होइ छै। आ एकटा होइ छै लेन देन। महगाइ तऽ देखते छियै कते बढ़ि गेलै हँ। तऽ महगाइके देखैत जे छै से पहिलेवला आब समय नहि रहलै। 50,000 53,000 रुपैए सोनाके भरि छै। जे हिसाबसँ लड़का छै, अगर मानि लिअ 5-7 भरि सोना अगर नहि देबै तऽ हमर तऽ नाके ने कटत यौ। हमरा तऽ ओहो देखऽ पड़त, हमर मान सम्मान बात विचार जे हमर इज्जत से आब बुझियौ अहूँके इज्जत। तऽ अहाँके मिनिमम अगर जँ अगर चाहै छियै कुटमैती तऽ ओना लड़का कतेकके छै से पंडीजीके बुझले छनि। पंडीजी ई हमरा कहि रहला हँ जे लड़का पसन्द अछि, सब तरहे घर अंगना नीक बेजाय सब हिनका जचलनि हँ। ई तऽ खुशीके बात छियै। चलू चलू, जतऽ अयला हँ सही जगह पर अयला हँ, ई नीक बात छियै। लेकिन पाइयक काज तऽ पाइये करतै। मानि लिअ हम एते खर्च केलियै, बात विचार केलियै, आब कुटमैतियोमे जे अगर मानि लिअ हम अपने दिससँ खर्च करबै तऽ देखल जाय तऽ हमरो एकटा कन्यादाने तहन हेतै। तऽ ओहिमे तऽ मानि लिअ जे छै से नहि, तहन तऽ नहि पान तऽ पानक डंटियो तऽ देबैए पड़तनि। ओहिसँ कममे तऽ हिनकर गुजारा नहि छनि कियो, कियाकि देखिए रहल छियै कपड़ा लत्ता सोना चाँदी। आइ मानि लिअ अगर गाड़िए जेतै तऽ 50-60 हजार टका तऽ अहाँके गाड़ीमे लागि जेतै। एकटा खान पीन जे हेतै तऽ अहाँसभ कमसँ कम 11-21 से कम की एबै ओहि राति तक कमसँ कम 2-2.5 लाखक खर्चा छै, नहि छै? तऽ खर्चा तऽ खर्चे छै, ओ अहाँके करऽ पड़त चाहे अहाँ जेना करियै। तऽ जँ अगर हिनका तऽ हम बड्ड कम लेबनि तऽ 10 लाख आ एकटा चारिपहिया, ओहिसँ कममे उम्मीद नहि कयल जाय। जँ अगर ई सक्षम छथि तऽ तहन तऽ आगू बात हेतै, आ नहि तऽ तहन जे कहियै पंडीजी अपने। परमानंद बाबू की कहै छी अहाँ? पंडीजी और कुंवर बाबू, एकटा मास्टर के जे छै से दरमाहा एखन 20,000 22,000 छै। जे महगाई अपने कहलियै, महगाई तऽ जनिते छियै। एहि 22,000 मे हमरा 6-7 आदमी के आश्रम छै। एहिमे 5टा बेटी अइ, एकटामे तऽ हम सभटा बेच देबै अपन सम्पत्ति, तऽ हमरा 4टा सेहो छै, ओकरो देखऽके छै। तऽ आइ जे हम ई बुझतियै जे हमरा बेटीमे एतेक खर्चा हैत, आइ तऽ हम ओकरा सूर्ये घरमे दबा कऽ मारि दैतियै गर्दन। पंडीजी, कुमर बाबू, मिथिलामे सबसँ पैघ प्रथा अइ दहेज प्रथा, जाहिके कारण हरेक लड़कीके पिता चिन्तित रहै छथि आओर लड़की हुनका ऊपर बोझ लगै छथि। तैँ एहि चीजके इग्नोर कऽ कऽ एकटा नया मिसाइल कायम करू। अपने बहुत प्रतिष्ठित आदमी छी, समाजमे अपनेके इज्जत प्रतिष्ठा यऽ, तऽ अपनेसँ हमरा बहुत उम्मीद यऽ जे अपने एहि चीजके परिवर्तन करबै, एक नया नवीनके उदाहरण अपने पेश करबै। आशा अइ जे अपने एहि चीजके लेल एग्री रहब, सामने आयब। तऽ हमरा अहाँ जे छै से आदेश दिअ। हमरा तऽ अहाँ सामनेमे ठाढ़ होइ योग्य नहि छी, कियाकि लड़कीके पिता छी हम। अहाँके कतबो देब तऽ अहाँके कम बुझायत, हम कतबो ज्यादा देब तऽ हमरा बुझायत जे हम बेसी दऽ रहल छी। तैँ अपनेसँ निवेदन, हमरा लग किछु नहि यऽ सिवाय लक्ष्मीके बेटीके, आओर किछु नहि यऽ। अपनेसँ निवेदन करै छी, एगो पिताके ई निवेदन अइ जे हमर बेटीके अपना घरमे कोनामे जगह दियौ। अहाँ तऽ हमर भक तोड़ि देलहुँ। आँखि जे लोक खोजनाइ कहै छै से हमर आँखि खोलि देलहुँ। हमर मोन बड्ड प्रसन्न भेल जे अपने ई शब्द सब जे कहलियै हँ से वाकईमे दहेज प्रथा जे छै से बड्ड खराब चीज छै। आओर हमसब मिल कऽ एहि चीजके मिथिलामे जे दहेज प्रथा अछि तकरा हटबैके कोशिश कयल जाय, जाहिमे शुरुआत हम अपना घरसँ शुरू कऽ रहल छी, जाहिमे सब आदमीके योगदान रहत। आ ई बहुत खराब चीज भेल जे दहेज प्रथा लै छियै। आइ हमर अपनेके भक्त तोड़ि देलहुँ, मोन प्रसन्न भऽ गेल। आइ ओ अहाँके बेटी छथि, हमरा घरक पुतोहु भेली, लेकिन हुनकर मान आओर सम्मान बेटिए जकाँ हेतनि। आइ तक अहाँके हम कहियो शिकायतके मौका नहि देब। की पंडीजी? बहुत अहाँ अपने जइयौ आओर बरियातीके तैयारी धूमधामसँ विवाहक तैयारीके शुरुआत अपने करियौ। पंडीजी, अपने कनि नीक मुहूर्त देख कऽ कनि अपने हमरा बतबियौ जे आखिर कोन दिन विवाहक नीक दिन छनि, जे हिनको सूचना दियौन जे ओहि दिनमे नीक मुहूर्त होइ, जाहिमे नीक होइ, जाहिमे दुनूके मेल जे छै से बहुत पवित्रमे दिनमे हेबाक चाही, ओ अपने तकियौ। अच्छा अच्छा, ओ तऽ भऽ जेतै, ओ हम अहाँके सुनिश्चित कऽ देब जखन हम ताकि लेबै। ओ हमरा फोनके माध्यमसँ सेहो अपने सूचना दऽ देब। बहुत सुन्दर, ठीक छै। कुंवर बाबू, हर लड़का के पिता कुंवर बाबू अगर अपने केहन होय तऽ ककरो बेटी बोझ नहि लगतै। नहि नहि, आहा ओ भाग्य, अपने कन्याके पिता भेलहुँ, हम लड़काके पिता भेलहुँ की, तऽ एहि दाता आ अपने लगाय नतमस्तक छी। नहि नहि नहि, कोनो बात नहि छै, अपने तैयारी करियौ विवाहके, ई सबसँ पैघ बात भेलै। की यौ? कहलहुँ ने, हिनकर सहयोग संस्कार अलगे लेवल के छनि, ई आइली वाइली आदमी नहि ने छथि, हिनकर संस्कार के ओनाहिते नहि ने सब गाँव में चर्चा होइ छै। चलिए ठीक छै, अपने देखियो लेलियै। नहि जाउ बौआ, अहाँ सब तैयारी करू, सब आदमी दहेज के बहिष्कार करू। वीडियो नीक लागल हुए तऽ चैनल के लाइक सब्सक्राइब करब, शेयर आ संग छी, शेयर आ कमेंट के नहि बिसरबै, संग दियौ, संग दियौ अहाँ सब, और बेल आइकन दबा देबै, बेल आइकन सेहो दबा देबै। जय हो पंडित जी की।